हम नहीं करे छे तोरा से प्यार। नहीं करे छी प्यार। तू बुढ़वा के चुपचाप जाके बुढ़वा जे कहो चुपचाप तू तैयार हो जा, बुझली? हाँ, हाँ। पता ओइ के बदला में बुढ़वा हमरा की देते? कथी? 10 कट्ठा जमीन देते। तो खून तुम सब भऽ जाए। की भेल? किया ना मारलक अहाँके? की भेल से बाजबै तखन ने बुझबै, सीधे करबै तऽ केना बुझबै? हाँ? एगो लड़का छै, ओकरा से हम प्रेम करे छलिए। तऽ प्रेम करे छलिए तऽ मतलब प्रेम करे छलिए एगो मारि देतै? मारै छै लोक, एना मारतै? ओ हमरा से खिलवाड़ करे छलै, हम नहि समझ पेलिए। ओ हमरा कहलकै तोरा सिर्फ हम यूज करे छलिए। मतलब प्यार में धोखा, अहाँ विश्वास कऽ गेलियै ओकरा पर पूरा, तब जे है से तोहके हाल अहाँ केलक। बाप रे भाई, तऽ जुल्म भऽ गेल। मरते दम तक तोर साथ नहीं छोड़बो, कियाकि हम तोरा सिवा केकरो और से नहीं प्यार कर सके जी। ओहि खातिर उ मार के हमरा रे फेंक देलकै। एहिके मतलब जे ओ अहाँके यूज केलक सिर्फ, हैं? सएह ने भेल? अहाँ ओकरा पर विश्वास केलियै। अच्छा बुची, ई कहू तऽ घर कतऽ भेल अहाँके? हमर घर बगले में छै। बगलेमे घर यऽ? छौरीके कहिनो होइ छै जे अङ्गनो घर बहार दियै, बाड़ीमे चलियै घास छिलऽ, खुरपी हाँसू रखियै, घर अङ्गना सब कतऽ चलि गेलियै? आबै छी कनि। डर जुआन छै, अङ्गने अङ्गने घूमना जरूरी रहै छै। कतऽ जाइ कहाँ छै? जाइ छियै अङ्गना केकरो? आँय? जाइ छियै गाछी सब। हम सब बेटी नहि रही ककरो, सियान भऽ गेल तऽ ककरो पितियाइन के अङ्गना तक नहि माय जाय दै, कहलू ढंग कर अङ्गने मे रह। आ तोरा तऽ किछो नहि देखै छियै। सासुर जेबही तऽ की करबै? यहाँ एतऽ तऽ हम भानस कऽ के तोरा दै छियै। अच्छा, आब पहिलुका जमाना नहि छै जे लैहरेसँ सीख कऽ जाइ छै। आब जे भी बनबैके रहतै, सीखैके रहतै, मोबाइल खरीद कऽ देतै, ओहिपर देखबै नेटपर आ चूल्हा कौल्हा पर्दा सिलाइ फड़ाइ खाना पीना सब बना लेबै। ओ मोबाइले पर? हाँ। आ मोबाइले में खा लेबही की? नहि गे, ओहिमे सीखै छै लोक। लूर सिखबै छै। तऽ हमरा कतऽ जाइ छै से पहिने बाज। आब छै गाछी से नहि नहि। गे बड़ जोर से आब छै। देखै छौ, घर नहि बनेलियै हम, शौचालय बना देलियै। ई गाछीमे की करऽ जाइ छी से नहि जाउ। छौरी सियान भऽ गेलै, आब एकरा हाथ धराबऽ पड़तै कोनो विधि से। न होइ छै, भैयाके फोन करै छी, कहबै कोनो लड़का छौ तऽ कह। डरो लगैए कोइ कतहुसँ देख नहि लिए। ओना कऽ कहैत रहै छियै जे जल्दी आउ तऽ सुनैत नहि रहै छै। सनित्री। जल्दी केना आबैत रहै छियै अहाँ? जल्दी केना आबि कन हमर बाबू बुझै छियै ने, खरूस है ने, हर हमेशा हमरा पीछा लागल रहे, कतऽ जाइ छी, की करै छी, एना करै छी, ओना करै छी, टेंशन दैत रहै अहाँ दिमाग। बियाह तऽ हुअ दियौ, तकर बाद अहाँ बापके हम बराबर हिसाब किताब चुकबै छी। अरे टेंशन के लै छी, बहुत जल्द हम बियाह कऽ के लऽ जायब अहाँके घर। अहाँके हमरा पर भरोसा नहि होइया, विश्वास नहि होइया? यौ, अहाँ पर भरोसा नहि हेतै, विश्वास नहि हेतै तऽ ओहिना अहाँ सबके साथे हमरा रिश्ता जुड़ल छै? हाँ, हम देखियौ, हम दोसर लड़कामे से नहि छियै, बुझलियै ने? हम अहाँसँ प्यार कर केलहुँ हँ ने तऽ साथो निभेबै। सही बात, दुनियामे सब आदमी एक ही जैसा नहि होइ छै। कते लड़का भेल जे कोनो लड़कीके साथ खेललक, छोड़ि देलक, लेकिन हम ओइसनमे से नहि छियै। ओ तऽ सही अहाँ कहै छी। अहाँ बहुत हमरासँ प्यार करै छी। देखियौ ने, एक बेर हम अहाँके बोलाबै छी आ अहाँ दौड़ल दौड़ल कतऽ रहै छी तऽ चलि आबै छी। एक बेर जे चीज कहै छी हमरा खरीद दिअ, तुरत अहाँ खरीद दै छी। आब एहिसँ अरे बढ़ि कऽ प्यार हमरा की करै छी अहाँ से, चाहै छी अहाँ के तऽ केकरा करबै? दोसरके जेबै करे, तेसरके जेबै करे? हमरा पूरा भरोसा छै अहाँ पर। तऽ अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते, कहीं दूर परियों की नगरी में जाकर मोहब्बत का एक आशियाना बनाते, अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते। नहि, अगर हाथ जैते ने आसमां तक तऽ तारा तोड़ि के अहाँके कदम में धऽ देतौ ने। हमरा चाँद सूरज और तारा नहीं चाही, हमरा सिर्फ अहाँ चाही और अहाँके प्यार चाही। बनल रहते हमेशा, टेंशन नहीं लिया। सुनू ने। की? अहाँके एक सए दिन कहै छी कि कतहु अलगमे कोनो शान्ति जगह पर एगो कोनो अड्डा बनाउ जे मिलबै जुलबै। अहाँ रोडे रास्ता कतहु मिलै लए हमरा बुला लै छी, हमरा डर सा होइत रहैए कि जे कोइ देख नहि लिअ। अरे डराइ छै, डराइ छियै कथी लए? सिर्फ यहाँ पर हमसब तऽ बातचीत करै छी ने, बाकी सब कुछ तऽ जंगलेमे करै छियै ने। दूर जा। सुनू ने, आइ शामके भेंट करबै? ठीक छै। आँय? देखबै। अभी तऽ नॉर्मल मिलेलियै हन, अभी विशेष मिलबै शाममे ने। जरूर। की? सुनू ने। हँ। हमरा घरे जाइके छै, मम्मीके ठकि एलियै हन, कहलियै आबै छी तुरन्त बाथरूमसँ। अच्छा ठीक है, यहाँ जाओ, लेकिन शाम में याद रखब, भूलबै नहीं ना? ना। ठीक है, तो याद रखब की। बाय। अभी घरे ने बाहर छथिन। हँ, की हाल खबर? बैसू ने। ठीक छै। ई ठीक छथिन? हँ, ठीक छी। कहलियै हम जाकऽ भेंट कऽ अबै छी। हँ, गरीब दुखिया किया के अतै, कहियौ। केहन बात कहै छथिन? के अमीर छै? सब तऽ केना गरीबे केना छै। एलियै? नहि, केना केना एलियै? कहलियै हिनकासँ भेंट कऽ, एगो बातो छलै हिनका कहैके। की? बुझलखिन? बात ई कहलियनि जे आब तऽ शनिचरी जवान भऽ गेलनि। तऽ बेटी जात छै तऽ सियान तऽ भइए गेलै, आब की करबै? नहि। आइ काल्हि तऽ पाइके बियाह होइ छै ने। से तऽ छेबे करै, पाइए से पहिने लोक बियाह बेटी होइ छै। बियाह होइ छलैए, एखन लोक पाइ बियाह होइ छै। पाइ नहि रहतै तऽ बेटीके बियाह नहि हेतै की? केना नहि होतै बियाह? हेतै बियाह, सब रङ्ग बियाह होइ छै। के रङ्ग बियाह होइ छै से कहौथ ने। कहलियै ने जे हमरा गाँवमे एगो लड़का छै, बुझलखिन? लड़का? हँ, तऽ लड़का जे छै से ओकरा मतलब बियाह भऽ गेल छै आ दूटा धिया पुता छै, लेकिन एगो चीज सुनू तऽ, ओ टीचर है लड़का, बुझलखिन? दुइए तीन कहऽ साल की नहि बियाह चाहै भेल छी? छै। तऽ इएह कहै छियनि जे ओकर माय कहलकै हँ जे एगो नीक लड़की जे हैत तऽ कनि हमरा करा दिअ, तऽ ताहि दुआरे एलियै ने। बेटीके बड्ड सुख हेतनि, बुझलखिन? ओ हमरा बेटीके? हँ, हिनका बेटीके। तऽ ई तऽ नहि छै जे कोनो लड़का 75 सालके नहि भऽ गेल छै, से नहि बुझथुन जे बुझथिन अथी। ना ना, 75 सालके तऽ नहिए हेतै हमरा। बुझल यऽ, लेकिन दूटा दुश्मन जे जन्मा के रखने छी, तऽ अहाँ की सोच के कहलियै कि अहाँ अपना बेटीके दूती घरवाला से बियाह करू, दूती मनसा से, आ तकरा बाद कोदो दरत अहाँके करेजा पर बैस के उ दूगो सौतीन के जनमल? अरे, सौतीन के जनमल छै तऽ ओ बच्चा छै। अहाँ तऽ के कहियो कहलियै से पहिले कि कहू। हमरा जमाई खोज दिअ, हमरा हमरा जमाई बेटी खोज के लड़का दिअ। खोज दिअ जे बियाह करबै? तऽ जो लोकके नहि कहलियै, लोक अपने कहि देलक तऽ जुलुम कहि देलक समाज। हमरा अपने के जे एक लाख पचास सवा लाख ना दिया। आबै छै, कोनो नहि बुझली? आबै छै, से बात नहि छै। बाहर से हम मारबो नहीं कहै छी। अपना से सात से चार गो पांच गो बेटी है तोरे, ऊ छेलबी सब नाच करू ना जा, तकरा नहीं करत। भागा ना तो हम भतिया ने टकरा देबो, टकरा देबो, अपना बेला ना तो हम के भतिया तोरा ठुस देबो। नहीं तो होइ छै दूती भाता ला कर, दूती भाता जोने बेटी के करिए जे दल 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 कोबै दल, ओकरा करिए। चौक चौराहा पर जींस पहिरले घूमैत रहै छै। चौराहा पर तोरा कहला से चारो बेटिया के सामने नोचै छै, जकरा देखिए। हमर कोई ना नचैया, तू अपने नचै। भातरा खाउ की भाई बा चटनी तू तू अपना भाई के खा लिया, सब के खा लिया, सबके खेने छै, खा के आरो के बैठ। धोछिया जल मर गेल। खानदान के सबके धोछिया तू छै, निरसिया तू छै, सू सबटा छै। कोन मुंह से ई हमरा कहैया कि जे कोन मुंह बेटी के बियाह के दूती भाता कहबौ नहि। दूती से लड़का छै, ओना नहि, दिन नहीं भात गेलैया जे दू कट्ठा बेचबै, जमा सन जमा करबै। तोरा हमरा एकटा छी आ तोरा चारटा, ओकर बुढ़वा, ओकर लूला, ओकर लवड़ा, ओकर दूती। तो सब तो तोहर बुझले? तो सब देखिए के हम भक्त भाग निर्लज्ज। एतऽ से। हम तऽ जाइ छी सात भातरी गे। थूक के जाइ छियौ, थूक। मौसमतिया सात भातरी भागा। चाहे बाती के मौसम भाग छै। तो तोरा जकाँ छी, तोरा जकाँ छी। तोरा जकाँ कथी कथी छी? तोरा से नीक छी, बुझलियै? भागा ना तऽ अपना जगह जलमल के करा दिया तऽ भातिया टकरा देबो हम। हमरा एगो बेटी के टांग और छै, इनका चार गो चौक चौरा जींस पहिरले आ शर्ट पहिरले घूमत छै, से नहि देखै छै। कोना कऽ कते छौड़ाके मनेबे करबै मंगा। हँ काका, की हाल? अरे, काका ताका किया कहै छै? देखा, आब कक्का लगबह तऽ कक्का नहि कहबै तऽ कथी कहिए? अच्छा अच्छा, ठीक छै, आ जे कहऽके छौ से कह। जाइ छ कतऽ? जाइ छलियै एम्हरे गाँव तरफ। गाँव तरफ? अरे, हम तऽ तोरे खोजै छलियौ। हमरा? हँ। हमरा कथी लए खोजै छलै? देखी बौआ, तो जकरा प्रेम करै छी ने, तकरासँ हमहूँ प्रेम करै छी। तू पागल हो गेला? तोहर दिमागमे सठिया गेल हँ? आँय, ई उमरमे तू बुढ़ारीमे तू प्रेम करबह ओकरासँ? ओ तोरा प्रेम करता? सुन, हमरा तऽ एहि दुनियामे कोइ नहि अछि। से तऽ सहीमे ने कोइ है ने, बेटा है ने कनिया है ने कोइ है। कोइ छै? उहुँ। आ कते जमीन जायदाद सब छै हमरा बौआ रौ। जहियासँ ओहि छौड़ीके देखलियै हँ ने, हमरा मोनके बत्ती हमेशा जे छै ने, हँ, बढ़ैत रहैए, बुझाइत रहैए, बढ़ैत रहैए, बुझाइत रहैए। देखा बुढ़वा, ई सब तू बात नहीं सोचा। बूढ़ भऽ गेला उमर पर, कम से कम ख्याल करा, लिहाज करा उमर के। आँय, उम्र है 55 के दिल है अरे बचपन सुन के चचरी पर जाके सुन ना नहीं, हमर उम्र बात भऽ सुन गेला। ना। कहलियौ कि हमरा एकदम मोनमे लिलसा लागल अछि बुझलही काल्हि जिन्दा रहब कि मरि जायब हमरा मोन अछि एक बेर ओहि छौड़ीके हँ हम जे छै से बुझि गेलही ने बात आ झाँपले पोतलेमे रहलै तोरा जे छै ने हमर जते जमीन छै जतऽ कहबै ने 2 4 कट्ठा 5 कट्ठा तोरा हम लिख देबो। सही में? ए हीरो तोरी भला देख तोरा तऽ बहुते लड़की एखन तू जवान जुहान छै कते लड़की तोरा भेट जेतौ लेकिन जमीन जे छै हमर सबटा जमीन देखै छी 5 लाख 7 लाख 10 लाख से एकोटा नीचा छै 2 4 5 कट्ठा लिख देबो लेकिन बौआ ओहि लड़कीके तू बिसरि जो कहुना हमरा अथी मानि दे। हाँ, तब मानि तो तू जो। टेंशन ना ले। हाँ। लेकिन 2 कट्ठा 4 कट्ठा से नहीं कम से कम हमरा 10 कट्ठा दे पड़ता। 10 कट्ठा आब एते बड़का हम कुर्बानी देबे हम अपना प्यार के मोहब्बत के तोरा हवाले देबा हाँ। वो भी कच्ची कली एकदम। कचनार अरे बाप भगल भगल बाबू देबा ना 10 कट्ठा दऽ देबो। तो तू टेंशन नहीं ले। हाँ। हमर लवर बुझा तोहर माल भ गेला। हमर भऽ गेलै। हाँ ओकरा जे मन होतौ से अरे तू करि बाप सकै छह। रे बाप भऽ गेलै रे। हाँ तऽ कहिया ई काज करबै? जहिया कहबा तहिया। काल्हि खुना। सुन ना काल्हि कथी ले आइए हमरा से मिले ला एते बुझल हँ? आइए तऽ हम मिलही ला जाइ छलियै। हाँ। हाँ तऽ तू जा हाँ। हमरा जगह पर तू हाँ। आ ओकरा I love you कहि दह आ प्रपोज कलह तो अपन प्यार के इजहार कलह ओकरा सामने में। मोने मोने तऽ हम पहिले से करै छी आइ डायरेक्ट ओकरा हम कऽ दै छी। हाँ। ठीक छै बौआ। ठीक है, जा। तऽ आइए हाँ। आ जमीन के चिंता नहीं कर। हाँ कहि देलियौ तू प्यार के इजहार कऽ के आब ना तकर बाद एकदम। तोरा से हम लिखा लेबा जमीन। ए ठीक छौ। सब तऽ अथी भइए गेलै। लड़बे करी। जा की भेलै बड़ा गोसायल जाइ छी। देखियौ गोसायल केना नहि रहबै से पहिले आइ समाजमे जे कोनो नीको बात कहै छै तऽ लोकसँ लोक लड़बे करै छै बुझलियै? भेल की? अरे हेतै की गेल छलियै ललिया अङ्गना बुझलियै तऽ ओकरा अङ्गना एतऽ ओकरा अङ्गना जाइके हमरा मोन नहि करैत रहैया लेकिन तैयो कहलियै जाइ छी गेलियै हन तऽ ओकर बेटी जवान भऽ गेल छै समाजक बेटी जे जवान भऽ जाइ तऽ सबके नजर पर भऽ जाइ तऽ ओकर बेटी जवान आँय? भऽ गेलै। नहि छै जवान शनिचरी कहलियै हन कि जे हमरा गाँवमे एगो लड़का छै आ कोन एहन छै जे राजकुमार ताकि कऽ कऽ लेतै से पहिले कहू। की आ कहै लए 50 चाहै लाख छी? देतै मतलब की लोक। कहलियै? अरे तऽ ओकरा हम कहलियै हन हमरा गाममे एगो छै ने लड़का टीचर छै बुझलियै आ मने 3 साल बियाहके भेलै तऽ कनिया खतम भऽ गेलै आ 2टा धिया पुता छै छोटे छोटे बच्चा छै तऽ कहलियै कि जे ओकरासँ ओकर माय कहलकै कि जे कोनो लड़की एहन नीक छै छै ने तऽ कनि हमरा करा दे। देखलियै ललियाके बेटी जे देखै सुनैमे तऽ जे छै से छेबे करै से। अहाँके दिमागमे सठिया गेल हन बताउ ओकर बेटी कुमार बार है आ ओ शादीशुदा लड़का से कहै छियै बियाह करै लए तऽ ई गलत बात है ना। देखो अहूँ ओकरे पक्ष नहि लियौ हमरा तऽ पक्ष बुझाइ वाला गेल ओकरा बात बेटी नहि से जे टकर टकर देखियौ चलैया जे की? उचित बात आँय? होतै कोइ बोलत। उचित बात आ होइ छै, बताउ करै 2 लड़का से ओकरा करबाबै छै जे अहाँके शोभा दे है नीक लगे है? तऽ की ओहि लड़का के बियाह नहि हेतै कोइ आरते रहतै? बियाह होते तऽ ओकरा द्वितीय लड़की खोजियौ ओकरा कहै छै कहै छै टीचर छै टीचर अरे छै टीचर छै बुझलियै तऽ की हम? हमहूँ बीए केने छियै हमहूँ मास्टर छियै तऽ हम अब आ कहतै 2 लड़की से कऽ लेला तऽ कऽ लेबै। 2 लड़की से अहाँके पुछबे नहि करत थुकबे नहि कोइ करत अहाँ करबै नहीं, की? नहीं, सही है, आँय? भने गाड़ी उड़ी भने देलक। गाड़ी उड़ी दैया। आ मन कथी तऽ के करे हमहूँ गाड़ी गाड़ी दैया? अहाँके नहि गाड़ी देत अहाँके छोड़ि देत। कहतै हम कोन खराब आँय? छियै? ओकरा पक्ष लगै छै खराब नहि छै तऽ पक्ष नहि लगै छै। खराब बात करबै तऽ कोइ खराब कहत। खराब कहत मुँह लगा खपड़ी के पेड़ देखा एना मने मुँह खपड़ी के देखलियै पेड़ हन। देखबै आँय? ओ स्मार्ट लड़की से बियाह स्मार्ट होतै। लड़की जा। से लड़का से बियाह होइ छै लड़की से नहि बियाह होइ हम छै। तऽ छेबे नहि छलियै तऽ हमहूँ कहितियै आओर दियौ गाड़ी। गे माय। हाँ बाल्टीन माँजि कऽ ओंघरा देलियै हन कले पर सुखै लए। ठीक है खैली? हाँ हम खा लेलियै। कहली सुन ना हाँ कनि आबै छी टोल पर से। देखी फेर कहै छी अबै छी टोल पर से। जे टोल पर ओ छोड़ ना अपना घरमे बहुते काज छै लू ढंग करबै समय अहिना बीत जतौ तोहर। देखी माय जा काँच कुमार छियै तोरा लगन छियौ ताभी ने घूमै फिरै छी सुन बियाह ना। भऽ जेतै तऽ हम जेबै केकरो अंगना हमरा घर? हमरा बुझनी हम कहै छियौ हँ। मौसीके फोन केलियै तऽ मौसी कहलकै हमर एकटा भगिना छी जे ओकरा तुरत्ते ओ कम्पनीमे नौकरी लगलैए 30,000 रुपैआ महीना कमाइ छै। हाँ ओ कहै छै कि लड़की हमरा नीक भेट जेतै तऽ हम पाइ कौड़ी नहि लेब तऽ हम शादी बियाहके बात चलबै छियौ आ तू अङ्गने अङ्गने घूमै छै वन झाड़मे घूमऽ जाइ छै करबही तैयो नहि करबही तैयो लोग एको गो उदबास लगा देतौ बेटी बियाह नहि देबौ तोहर जीवनमे बियाह दान नहि होइ देतौ कोनो। सुन ना तोरा जे करैके छौ से तू अपन काम कर बुझली हम आबै छियौ कोनो एहन काज नहि करै छी मैं हम बस आबै छियौ। तऽ जो जल्दी अबिहे। ठीक छै हम चलि अयबौ जल्दी। आब हमरा बुझाइए बेटी हमर सियान भऽ गेलै एकर चिन्ता हमरा करऽ पड़तै बेटी हमर छी तऽ हम नहि करबै तऽ के करतै? आइ तऽ हम इजहार कहिए करबै आ नहि करतै बाप रे बाप, आइ तऽ ऊपरसँ नीचा तक एकदमसँ लगे झलकै छै गे। है लाज लिहाज नहि होइ छै एको रत्ती दोसर के बेटी पुतोह केना जे लिहारै छौ से? हैं, बेशरम कहि के, बूढ़ भेल जाइ छथिन आ नाक लागले जाइ छै। सुन सुन, I love you. I love you के मतलब बुझै छै? हम तुमसे बहुत प्रेम करते हैं। अच्छा, I love you. 100 साल पहले मुझे तुमसे प्यार था, जिया बेकरार था, आज भी है और कल भी रहेगा। हम तोरा से बड्ड प्रेम करै छियौ। हाँ। ताहि दुआरे हमहूँ तोरा प्यार के इजहार करै छी, I love you. थू, बड़ी चलखिन है I love you करै ले। सुन ना, कोनो देह चीज में हाथ लगबैत है। कोनो चीज के दिक्कत नहीं हुआ तब। हाँ, हम तोरा बड्ड चाहै छियौ। जहिया से तोरा देखलियौ ना, हमरा मन में एकदम से तू ही बसल छै। अच्छा। हाँ। ई अपन जे थोबड़ा छ ना मुँह, से कनि ऐना में लिहार लिह, ओहिमे लिपस्टिक पाउडर लगा के तकर बाद ई हमरा I love you कहै ले, हमरा संग नहीं प्यार नहीं, दाढ़ी करै। ताड़ी बना के बियाह करबो तोरा संगे। अरे सुना गई। आ, कहि देलियै है, हम बड्ड प्रेम करै छियौ, सुन। एना नहि समझ में आबै छै। अपना उमर के लिहाज लिहाज नहि छै, लिहाज नहि छै। आइ दिन से अगर हमरा देह में फिरलन तऽ मुँह कान के भसका देबो। बड़ी चल छथिन प्रेम करै लए बाँह पोता। ई छोरी तऽ भावे नहि दै छै, आब की करियै? अच्छा, मंगले कोनो उपाय करत। कतऽ भेटतै मंगला? अच्छा, देखै छियै मंगला कतऽ भेटतै से। कते टाइम बुझाइ बुढ़ा के काम क्रिया भऽ गेलै, जमीन आब हाथ लगिए जेतै। आबि गेलियै? हँ, आबि गेलियै। जा तऽ कोन कथी लै छियै, जादे परेशान भऽ गेलियै? देखियौ ने, ओ बुढ़वा नहि यऽ घंटी काका, ई टाटी वाला के सब देखियौ ने तऽ हमरा पीछे पड़ल रहै छै। कहत तोरा जमीन देबो, तोरा पैसा देबो, तोरा से हम बहुत प्यार करै छी। आइयो हमरा रास्ता में गिर के छेड़खानी करैत रहे। अरे तऽ कथी भऽ गेलै? कोन सा बुरा बात कहि देलक? बूढ़ भऽ गेलै तऽ कथी भेलै? दूर चलि गेलै हैं, कनि दैए दैतियै तऽ कथी भऽ जेतै? हँ, कनि दैए देती तऽ कथी भऽ जेतै रहे? तऽ कम होय वाला चीज थोड़ी है प्यार, कहीं कम भेलै हन? अच्छा। आ प्यार कोना कोनो गलत बात है? तऽ यहाँ बाजि मिल रहल बाँटि के लोक के खाय के चाही, सब कुछ करे के चाही। यानी कि अहाँ अपना घरके माय बहिन जकाँ हमरा समझि लेलियै हन कि जे हाट बाजारके हम बैगन कोबी छी, मोटका मुरइ देखै छी, आँय, जे तोड़ि लिअ, कनि गहूँ खाउ, कनि गहूँ खाउ, कनि गहूँ खाइ छियै? फेर कहि दै छी, हमर माय बाबू के नाम नहि लिअ जे कहि देलहुँ। नहि। नहि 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 नहि, अपना पर तऽ दर्द हुअ लागल। अहाँके बहिन ने केकरो संगे अगर प्यार करैत हैत तऽ उ सब संगे मिल बाँटि कऽ खाइत हैत, ओकरा सब मिल बाँटि कऽ फेर हम खाइत कहै हैत। छी ने, जादे बाजू ने जे कहि देली हन तऽ मुँह कान के अच्छा। चेहरा नक्शा हम बदलि देब जे कहि देली हन, पहचान में नहीं तोरा याद छोड़ के देबो, तोरा छोड़ देबो कमीना। हाँ, तोरा छोड़ देबो। कहीं के तोरा छोड़ तू कथी देबो। बुझै तू हमरा छी? प्यार कर छी? हाँ, तू हमरा रंडी समझ लेली? हम नहीं करै छियौ प्यार तोरा से। तू कथी समझ लेली हमरा? हम नहीं करै छियौ तोरा से प्यार। नहीं करै छी प्यार? तू बुढ़वा के चुपचाप जाके, बुढ़वा जे कहो चुपचाप तू तैयार हो जा, बुझली? हाँ, हाँ। पता ओहि के बदला में बुढ़वा हमरा की देते? कथी? 10 कट्ठा जमीन देते आ 10 10 लाख रुपया के जमीन होते तऽ 1 करोड़ के मालिक सुन भऽ ना। जेबै। करोड़, 1 करोड़ के की, बुढ़वा चाहतो तो तोरा 10 करोड़ के मालिक बना सके। एकदम भऽ अगर जेतै। हमरा सिर्फ बजाय 5 मिनट के खेल है कन। नहीं नहीं नहीं, नहीं, हमरा बजाय अगर तू अपना बहिन के दो देबी तो तोहर बहिन खाब सूरत। बहिन के कुछ नाम नहीं ले, माय बहिन के नाम ले है, माय बहिन के। साला कनि बुढ़वा के मने खुश कऽ देते तऽ कथी होते? लोक सर बुढ़वा के फोन करै छी, ओना तऽ हमर नाम फँसि जायत, बुढ़बे के नाम फंसा दै छी, कभी उहे बुढ़वा मारि देने होते। हेलो काका, कहाँ छह? लेकिन तू बहुत बड़ा घटिया काम केला हैं। तो लड़की के यूज करके छल तऽ यूज कऽ के तू छोड़ि दिता, आ तू यूजो कऽ लेलह, मारि के तू रोड पर छोड़ि देलह हन। हाँ हो, हम तऽ रास्तामे आबै छलियै तऽ देखलियै छोरीके लाश। लेकिन ई काम तू ठीक नहि केलह। तू जल्दी आब आई। हाँ, जल्दी आब। हाँ, रोडे पर छियै, रास्ते पर। हाँ, जल्दी आब। आ बुढ़बाके मजा चिखाबै छी। जा। देखा नहीं इधर गौर से इधर बा। एक बात बतावा, तोरा कहलिया सब छल कि सिर्फ एकरा यूज कऽ के तू छोड़ि दे, तऽ तू एकरा जानो से मारि देलहा? एको रत्ती तोरा डर भर नहि होइत रहै? हा। रे सार, हम तऽ ई बात तोरा कहै लए आयल छलियौ जे ई हमरा भाव बटा नहि देलक। आँय, आ तू पहिने हमरा से पहिने जे सब किछु कऽ के मारि देलही। तू पागल भऽ गेल हन। हम अखनी एलिहन रास्ता से तऽ देखली हन एकरा मरल पड़ल, सबटा तोरे कैल करिश्मा हम। ए, मुंह सम्हारि के बात कर, बुझली ना? मुँह सम्हारि के तू बजा जे कहि देलियै हन। हम एकरा संगे किछु नहि केलियै। तऽ केना ई मरि गेलै? अब केना मरलै से हम किया नहि गेलियै? मारि के देखा, झूठ नहीं बोला। फेर कहै छी सुना, झूठ। जल्दी से तू जे 10 कट्ठा जमीन जे हमरा नाम जल्दी कऽ दह, नहीं तऽ जाके गाँव में हम सबटा हल्ला कऽ देब कि बुढ़वा एकरा साथे जोर जबरदस्ती कऽ के मारि देलकै जे कहि देलियै। ए, तू लिखबा कि नहीं लिखबा से पहले बता। हम एकरा भोगबा और नहीं, हमरा भौए नहीं देलकै, हमरा लए नहीं किछु केलियै। भाव केना देलकै? सब तू एकरा कऽ के तऽ मारि देलहा हन, हमरा नहीं सब नहीं, पता है। हम नहीं, हम नहीं देबो जमीन तमीन, हम नहीं। हाँ तऽ नहीं देबऽ तऽ ठीक है, हम जाइ छियै गाँव में सबके हल्ला कर देबै, कहबै बुढ़वा। ए, ए, सुन सुन, बाप रे, कोन चक्कर में पड़ि गेलो रे बुआ? हम नहीं मारलियै एकरा। तू ही मारला हँ? हँ, कोई नहीं मारलक। तू 10 कट्ठा जमीन लिखबा कि नहीं लिखबा? लिखबा कि नहीं लिखबा, जल्दी बोला। तऽ एकरा की करबै? लिख तऽ देबो हम। हाँ। तू अगर लिख देबा ना, हाँ। तऽ ई लाश के कनियो फेंक देबै जंगल झाड़ी में। जंगल झाड़ में फेंक देबै? फेंक देबै, तूहू बचि जेबा, हमहूँ बचि जेबै। जल्दी कह, नहीं तऽ हम पुलिस के फोन करब। नहीं नहीं, रुक रुक, चल चल चल। लिख देबा ना? एकदम लिख देबो, लिख देबो। उठाब, हाथ पकड़ा, हाथ, हाथ पकड़ा, हाथ पकड़ा। रुक।